हाय हेलो दर्शक नमस्कार प्रणाम। हम राम बहादुर मंडल। अपन मिथिला अपन मैथिली, सब कोई देखो मैथिली, सब कोई बाजू मैथिली, नहीं रहू पछाड़ी अगाड़ी बढ़ाबू मैथिली। अपन मिथिला अपन मैथिली, अपने सबके हम सुना रहल छी नया शैली। छोट अछि घर हमर, छोट अछि परिवार, अहाँके खुश राखब कहै छी हम जान। छोट अछि घर हमर, छोट अछि परिवार, अहाँके खुश राखब कहै छी हम जान। दुनू प्राणी मिलके जायब जायब बाबा धाम, बाबाके मनक बात कहबै देत बाबा सम्मान। आंगनमे जब फूल खिलत आंगन हैत महान, कहीं से हम आयब जानम करब अहाँके हैरान। अहाँ कहबै की करै छी कामक बेरमे हैरान, बौआ कानैया दूध पिला दियौ सुता दियौ बिछान। की कहै छी हम ये जानब दियौ बात के ध्यान। सुख दुख संग बितायब माँ के करब प्रणाम, माँ बाप से बढ़ि के नहि अछि दुनिया में कल्याण। छोट अछि घर हमर, छोट अछि परिवार, अहाँके खुश राखब कहै छी हम जान, कहै छी हम जान।